अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। लगातार हम सब देख रहल छियै जे मिथिला के पावन धरती पर लगातार जे स्टार्टअप सब छथि और अलग अलग इंडस्ट्रीज सब आबि रहल है, ताकि जे मिथिला पिछड़ि गेल छलै से आब मिथिला के हमसब आगू बढ़ैत देख रहल छी। और ताहिमे आइ हमसब खोपा के परसा चौक पर आनंद मार्बल के आइ ओपनिंग छै और ताहि ठाम जे छै अशोक कजारिया जी, मिस्टर अशोक कजारिया हमरा सब संगे छथि, जे कजारिया इंडस्ट्रीज के CMD छथि। हुनकासँ बात करब और जानब जे की केना सर वहाँ से और रूरल एरिया में इस तरह की ओपनिंग के मतलब क्या देख रहे हैं, क्या विजन है आप लोगों का और कैसे देख रहे हैं इस चीज़? हमारा विजन से ज़्यादा तो जिन्होंने आज शोरूम खोला है उनका विजन है। हमारी मुलाकात हुई 6 महीना पहले, ये ऑलरेडी 4000 फुट का शोरूम था इन्होंने यहीं पे। इन्होंने कहा मैं 16,000 फुट का शोरूम हाईवे पे खोल रहा हूँ। मैंने कहा अगर आप उस जगह पे, बोले मेरी पॉपुलेशन यहाँ पे 70,000 है इस जगह पे, तो मैंने कहा अगर आप इस जगह पे 16,000 फुट का शोरूम खोलोगे हम ज़रूर आएंगे खोलने। और 6 महीनों में इन्होंने ये शोरूम तैयार कर दिया, the from where he started 6 महीने कर दिया। एंड मेरे हिसाब से बहुत बड़ी सोच है किसी भी डीलर की। हमारे हिंदुस्तान में 2000 डीलर हैं भी, बहुत बड़ी सोच है किसी डीलर की इस जगह में ऐसा शोरूम बनाना। और आपको सुन के बहुत अच्छा लगेगा कि ये बिहार का सबसे बड़ा शोरूम है और यूनिक शोरूम बना, जो आप देख रहे हैं फर्स्ट फ्लोर सेकेंड फ्लोर, ऊपर में इन्होंने डिज़ाइनिंग फैसिलिटी भी करी है। ये अपने आप में बहुत यूनिक चीज़ है। सो मेरे हिसाब से बहुत बड़ा बढ़िया काम हुआ है आपके लिए। It will also give a lot of employment, because देखिए जब शोरूम टाइल बिकती है तो टाइल लेयर्स भी आते हैं, ट्रांसपोर्ट भी आता है, सब कुछ देखते हुए आसपास का पूरा एरिया डेवलप होता है, एरिया डेवलप होगा और this will help in developing the area locally. तो सर क्या लग रहा है कि इस रूरल एरिया में कॉस्ट कितना मैटर करेगा? अगर आप लोग का अपना एक ब्रांड है और उस चीज़ को कितना एक कॉस्ट में ऐसा है कि वो ऑलरेडी काम कर रहे हैं। हमारा लास्ट ईयर उन्होंने 8 करोड़ 80 लाख का काम किया, इस साल 12 करोड़ से प्लस का काम करेंगे। तो ऐसा है कि टाइल महंगी नहीं है। टाइल अगर आप देखेंगे 40 रुपया, 30 रुपया, 35 रुपया फुट से लेके 150 रुपया फुट में है। और कई अगर आप यहाँ प्रोडक्ट देखेंगे जो मार्बल को कॉपी किए हुए हैं, मार्बल की कीमत है 500 रुपया फुट से ऊपर, वो आपको 125 रुपया 150 रुपये में टाइलें बिक रही हैं। तो टाइल महंगी नहीं है पर से। तो यहाँ के लोगों में क्या लग रहा है कि मैं कजारिया इस ब्रांड को लेके है, एक्साइटमेंट है, इस तरह की बात है, लोग खरीदना चाह रहे हैं क्या? आप लोग का मतलब मार्केट का क्या सर? ये एक्साइटमेंट इनको ज़्यादा है, जब भी तो इन्होंने इतना बड़ा शोरूम बनाया है। हम तो हर डीलर को बोलते हैं बढ़िया शोरूम बनाओ, पर लोगों की बात कर रही। आज इन्होंने जो शोरूम बनाया है, because Kajaria is a brand and it sells. इन्होंने अभी लंच में कहा मैं पहले मोरबी से चालू किया, हमको बेचने में बहुत दिक्कत होती थी। एक बार जो लग गया माल, दूसरे बार वो प्रोडक्ट ही नहीं मिलता था। कजारिया में ऐसी चीज़ें नहीं हैं and he has been very successful and that is why इन्होंने इतना बढ़िया शोरूम बनाया and he is doing a good business with Kajaria. It is exclusive Kajaria. Mithila Mirror को टाइम देने के लिए बहुत बहुत धन्यवाद। Thank you very much. तो देख लो अपने सब कजारिया इंडस्ट्रीज के CMD छलथि और एतऽ आनंद मार्बल के ओपनिंग छलै ताहिमे आयल छलथि। और लगभग हमसब देख रहल छियै जे एहि तरहक बहुत रास काज भऽ रहल अछि जे पहिले हमसब सोचियो नहि सकैत छलहुँ जे एहि रूरल एरियामे या हमर सबके एहि जगह पर एहन तरहक शोरूम खुलतै। और अपने कहलथि हँ बिहार के नंबर 1 शोरूममे से एकटा ई शोरूम भऽ गेलै। और चाहब जे अपने लोकनि आबिकऽ विजिट करी और जिनका सबके एहि तरहक चीजके जरूरत हुए तऽ जरूर एक बेर आबिकऽ एतऽ विजिट करी और देखी जे कोन तरहक मटेरियल एतऽ उपलब्ध छै और कजारिया ग्रुप के तरफ से जे अवेलेबिलिटी छै से कते एतऽ देल गेल छै और कॉस्ट इफेक्टिव सेहो बता रहल छै, जे कॉस्ट पर लगातार काज कऽ रहल छै। और मार्केट रिसर्च इएह मैटर करै छै जे मार्केटमे की तरहके डिमांड छै और ताहि पर कंपनी जे छै से हमेशा काज करैत रहैत अछि। तऽ बनल रहू हमरा सब संगे, फेर एहने कोनो संस्थान संग अपने लोकनिके सोझा आयब। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, परसा चौक, मधुबनी।